नमस्कार मित्र सब, केहन छियै अहाँ सब? आशा अछि जे अहाँ सब गोटे नीक होइब। जो अहाँ सब हमर चैनल पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करू, जाहि से अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटे, और संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबा लेब ताकि हमर सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग पहुँचे। आजुक वीडियो भऽ गेल बीपीएससी टीआरई मैथिली 2023 के जे छै से किछु हम वीवीआई ऑब्जेक्टिव लऽ के आयल छी, जे 9th और 10th आ 11th आ 12th दुनू के लेल अछि। पेपर 1, पेपर 2 दुनू गोटे के लेल अछि। तऽ देखियौ, टॉपिक भऽ गेल आजुक मुक्तक काव्य, जकरा कविता कहल जाइ छै। ई पोथी भऽ गेल कविता संग्रहक पोथी भऽ गेल, आओर कोन पोथी पर साहित्य अकादमी सँ पुरस्कृत अछि आ किनका भेटल अछि आ कोनाके एहिमे क्वेश्चन बनत, ताहि पर जे छै से हम सबटा डिस्कस करब। मुदा ओहिसँ पहिने हम किछु अहाँ सबके कहऽ चाहै छी कि हमर बीपीएससी 9th, 10th आ 11th, 12th के क्लास जारी अछि। थंबनेल पर देल गेल मोबाइल नंबर आ डिस्क्रिप्शन में देल गेल अहाँके मोबाइल नंबर पर हमरा से संपर्क करू और क्लास ज्वाइन करऽ चाहै छी तऽ गप करू, जे कि क्लास जारी अछि, पेड क्लास। तब देखियौ, सबसे पहिने एहि पर जे छै से किछे वीडियो सब अहाँके किछु क्लास लगभग में 5% क्लास मात्र अहाँके हम देब, बाकी एकर पेड क्लास में अहाँके चलि रहल अछि। बाकी टॉपिक सब अहाँके पेड क्लास में चलि रहल अछि। तब देखियौ, तब अहाँके एतऽ जे छै, देखियौ, ई साहित्य अकादमी से पुरस्कृत कविता संग्रह भऽ गेल। एहिमे से एकटा क्वेश्चन अहाँ सबके रहबे टा करत। तऽ एतऽ सब अहाँ सब देखियौ क्वेश्चन कोना बनत। सबसे पहिल क्वेश्चन जे अहाँके बनत कि साहित्य अकादमी से पुरस्कृत प्रथम कविता संग्रह या मुक्त काव्य अछि, तऽ पत्रहीन नग्न गाछ भऽ जायत। एकर लेखक भऽ गेल अहाँके वैद्यनाथ मिश्र यात्री भऽ गेल। कहिया मतलब एहि पोथी पर जे छै से पुरस्कार भेटलनि, तऽ 1968 ईस्वीमे। तऽ अहाँ सबके एनाहितो क्वेश्चन रहत कि पत्रहीन नग्न गाछ पर कहिया मैथिली साहित्य अकादमी से पुरस्कार भेटल, तऽ 1968 अछि। अहाँ सबके 1968 दऽ देत। ए में 1968, बी में 1967, सी में एनाहिते कऽ के अहाँके ई ऑप्शन तक रहत। बुझि गेलियै अहाँ सब? या एकटा क्वेश्चन एनाहितो बनै अछि जे मैथिली साहित्यक मुक्त काव्य पहिल पोथी कोन अछि जाहि पर साहित्य अकादमी द्वारा पुरस्कार भेटल अछि, तऽ पत्रहीन नग्न गाछ लेखक के भऽ गेल। पहिल पुरस्कृत कविता संग्रहक लेखक के अछि या रचयिता के अछि, तऽ पहिल साहित्य अकादमी से पुरस्कृत कविता संग्रह के रचयिता के अछि, तऽ वैद्यनाथ मिश्र यात्री। तब देखियौ अगिला अहिना कऽ के जे छै से ई अहाँके बहुत वीवीआई अछि, एहिमे से एकटा क्वेश्चन अहाँके रहबे टा करत। दोसर भऽ गेल पयस्विनी, एकर अहाँके जे छै से रचनाकार भऽ गेल सुरेंद्र झा सुमन और 1971 में पुरस्कार भेटल। पहिल भऽ गेल पत्रहीन नग्न गाछ, दोसर भऽ गेल पयस्विनी 1971 में, तेसर भऽ गेल बाजि उठल मुरली उपेंद्र ठाकुर मोहन। एकटा क्वेश्चन एनाहितो अहाँ सबके बनत कि एहिमे सँ जे जेना पयस्विनी के लेखक के अछि, पयस्विनी के लेखक के अछि, तऽ एहिमे से किनको भी नाम दऽ देत, मुदा जे सही रहतै वएह देबाक छै। या पयस्विनी साहित्य अकादमी से कहिया पुरस्कृत भेल, तऽ 1971 में। तब देखियौ तेसर भऽ गेल बाजि उठल मुरली उपेंद्र ठाकुर मोहन 1978 भऽ गेल। चारिम भऽ गेल सूर्यमुखी आर सी प्रसाद सिंह भऽ गेल आओर 1984 भऽ गेल। ओहिके बाद एतऽ देखियौ पाँचम भऽ गेल कविता कुसुमांजलि। कविता कुसुमांजलि का रचनाकार के छथि तऽ जयमंत मिश्र, 1995 में अहाँके पुरस्कृत भेल। छठा भऽ गेल ध्वस्त होइत शांति स्तूप के अहाँके रचनाकार भऽ गेल कीर्ति नारायण मिश्र, 1997 में अहाँके पुरस्कृत भेल। सातम भऽ गेल तकैत अछि चिड़ै, तकैत अछि चिड़ै जीवकांत, जेकि बराबर पूछै छै, तकैत अछि चिड़ै बराबर पूछै छै ई क्वेश्चन। जीवकांत 1998 ईस्वी भऽ गेल। तब देखियौ अहाँ सब सबसे पहिने ई अहाँके भऽ गेल पुरस्कृत मुक्तक काव्य के जे छै से कविता संग्रह के पुरस्कृत पोथी के ई संग्रह भऽ गेल, जे एते पोथी पर जे छै से अहाँके पुरस्कार भेटल अछि। आइ बहुत भी वी I question, मतलब एहिमे से एकटा क्वेश्चन अहाँ सबके रहबे टा करत। ओहिके बाद एतऽ देखियौ हम छठा बता देने रही ध्वस्त होइत शांति स्तूप, सातम भऽ गेल तकैत चिड़ै जीवकांत भऽ गेल, और ई अहाँके बराबर क्वेश्चन पूछै छै। आठम भऽ गेल कतेक रास बात रामानंद रेणु, 2000 ईस्वी में अहाँके भेटल छै पुरस्कार। नवम भऽ गेल सहस्त्रमुखी चौक पर, सहस्त्रमुखी चौक पर सोमदेव भऽ गेल और 2002 में पुरस्कार भेटल अछि। दसम भऽ गेल चानन घनगछिया विवेकानंद ठाकुर भऽ गेल और 2005 में पुरस्कार भेटल अछि। 11 भऽ गेल अपक्ष, अपक्ष के अहाँके भऽ गेल उदय चंद्र झा विनोद, उदय चंद्र झा विनोद 2011 में भेटल अछि। 12 भऽ गेल जहलक डायरी, जहलक डायरी उदय नारायण सिंह, और अहाँके एकरा आगा में नचिकेता सेहो लगै छै, उदय नारायण सिंह नचिकेता उपनाम लागै छै। तऽ 2017 में जे छै से एकरा पुरस्कार भेटल छनि। ओहिके बाद एतऽ देखियौ 13 भऽ गेल जिंदगी ओरियान करैत, जिंदगी का जिंदगी का, जिंदगी का ओरियान करैत कुमार मनीष अरविंद भऽ गेल और 2019 में पुरस्कार भेटल अछि। ओहिके बाद अंतिम भऽ गेल जे कि 2022 में छै और ई वी वी आई अछि, पूछैके संभावना अछि, पेन ड्राइव में पृथ्वी, पेन ड्राइव में पृथ्वी, कियाकि करंट में छै तऽ ई पूछबे टा करत। अजीत आजाद भऽ गेल, अजीत आजाद भऽ गेल 2022 में पुरस्कार भेटल अछि। तऽ मात्र 14 टा पोथी अछि साहित्य अकादमी से पुरस्कृत, कविता संग्रह, मुक्तक काव्य। तऽ एकरा अहाँ सब रटि लिअ, एहिमे से एकटा क्वेश्चन अहाँ सबके रहबे टा करत। कृति का नाम, कृतिकारक नाम और ईस्वी, पुरस्कृत ईस्वी याद राखू। तऽ हम बहुत जल्द कोनो ने कोनो टॉपिक पर नवका वीडियो हम लऽ के आबि रहल छी। आ वीडियो जे छै से क्लास कहैके मतलब भेलै जे छै से तैयार करैमे जे छै से बहुत मेहनत लगै छै, ताहि लऽ के अहाँ सब लाइक सब्सक्राइब आओर शेयर जमिके करू ताकि हमरो जे छै से मतलब एनर्जी बढ़तै, ऊर्जावान हेबै आओर हम जे छै से अगिला वीडियो निश्चित बनायब। धन्यवाद।